Guys, good morning, welcome to my blog, Ishika Maithili blog. और आइके हमर ब्लॉग है जे हम अहाँ सबके बहुत दिनसँ कहऽ चाहै छलियै, लेकिन नहि कहै छलियै। ओना बहुत अहाँ सब जतेक गोरा हमर ब्लॉग देखै छी, जतेक गोरा हमरा सबके वीडियो, कॉमेडी वीडियो, गीत, सॉन्ग, एम्हर ओम्हर जतेक देखै छी, सब गोटा इंटेलिजेंट, बहुत इंटेलिजेंट छी, अहाँ सब बुझिए गेल हेबै। आओर बहुते गोरा हमरासँ पुछबो करै है कि एना है, ओना है, लेकिन हम कोनो जवाब नहि दिए सकली, कैलाकि हम सोचली कनि दिन बाद हम अपने अपने मुँहसँ हम सब गोराके कहि देबै, ककरो एखन जवाब नहि देबै। तऽ हम से कहऽ चाहै छी कि अहाँ सब हमरा कमेंटमे पूछैत रहै छी कि इशिका जी, अहाँ प्रेग्नेंट छी? फूलो देवी, अहाँ प्रेग्नेंट छी? तऽ हँ, हम प्रेग्नेंट छी आओर एखनसँ नहि, कए महीना भऽ गेलै। आओर हम चाहै छली कि किछु महीना बाद अहाँ सबके बताबी। अहाँ सबके जाननाइ तऽ जरूरी, अहाँ सब हमर फैमिली छियै जे हमरा एते सपोर्ट करै छियै, एते हमरा चाहै छियै, हमर वेल विशर छी अहाँ सब। आओर अहाँ सब सब दिन हमरा लागी नीके सोचै छी, ताहि दुआरे अहाँ सबके नहि कहबै तऽ केना होतै? ताहि दुआरे हम आइ कहऽ चाहै छी कि हम एक्चुअलीमे प्रेग्नेंट छी। Yes, I am pregnant. आओर अहाँ सब देख सकै छी, हमर पेट कनि बढ़ि गेल अइ अभी। आओर किछु महीना बाद अहाँ सबके समक्षमे हम एकटा छोट छिन बेटा या बेटी, किछु हो, छोट छिन कलाकार लऽ के एबै, कैलाकि हमरो इच्छा है कि हमहूँ अपन बेटा बेटीके कलाकार बनैती, हम अपने जकाँ बनैतियै आओर अहाँ सबके प्यार ओकरो सबके भेटतियै, आशीर्वाद भेटतियै, हमरा जेना भेटै हइ तेनाहिते। तऽ किछु दिन बाद हम लाबऽवला छी, तऽ अहाँ सबके ई न्यूज देलियै। अहाँ सब प्रे करू कि सब किछु नॉर्मल भऽ जाइ, सब किछु नीकसँ भऽ जाइ आओर ताहिके बाद फेरसँ वीडियोमे आबी। किछु दिन पहिले हम कनि बीमारो छलियै एहि सब कारणसँ। तऽ फर्स्ट टाइममे बहुत क्रिटिकल होइ, बहुते चीजके सामना करऽ पड़ै हइ आओर हम बता नहि सकै छी कि हमरा हमरा ई चीज सब कहियो नहि भेल छलै। हमरा बुझाइ छलै कि हमरा कथी भऽ गेलै, पता नहि। बहुते दुःख भेलै, बहुते दुःख। अखनो तक मतलब किछु ने किछु होइते रहै, किछु ने किछु होइते रहै। ताहि दुआरे हम वीडियोमे बेसी नहि आबै छी। तऽ अहाँ सबके हम बता देली। अहाँ सब प्लीज हमरा लागी भगवानसँ प्रे करब कि सब किछु नीक भऽ जाय आओर जल्दीसँ जल्दी बौआ भऽ जाय आओर ठीक भऽ जाय सब चीज आओर हम वीडियो जल्दीसँ जल्दी वीडियोमे दनादन काम करऽ लगी आओर किछु दिन बाद बौओके लऽ कऽ काम करऽ लगी। चलू, अहाँ सब आशीर्वाद दियौ आओर ब्लेसिंग दियौ आओर ताहिके बाद वीडियो देखू, एहने एहने प्यार करू आओर वीडियो नीक लागल हैत तऽ जरूर लाइक करब। Thank you.